मैथिली जेहने सुंदर बचिया तेहने सुंदर नाम। बाबूजी कहते हैं मिथिला की हर बेटी में जानकी का स्वरूप छुपा हुआ है। मैथिली भाषा में बनल ई फिल्म मैथिली पूरे देश में बेटी के प्रताड़ना पर आधारित ई फिल्म बनल है। निश्चित रूप से हम सब मैथिल भाषी एहि फिल्म के हमरा सबके देखना चाही। एहि फिल्म के माध्यम से बेटी के ऊपर जे प्रताड़ना होइ छै ओकरा से ऊपर उठि के केना अपन बेटी के उत्थान कयल जाय, केना अपन बेटी के हम सब आगू बढ़ाबी, एहि फिल्म के देखै से ई एक प्रेरणा भेटत। और हम तऽ चाहब कि सब आदमी जे भी हम सब मैथिल छी ई फिल्म के एक बेर देख के एहि फिल्म के जे बनेना छथि, जे एकर निर्देशक छथि, ओकरो एहिसँ प्रोत्साहन बढ़तै। एहि दुआरे एकरा जरूर देखना चाही। जय मिथिला, जय बिहार।